नमस्कार, अपन न्यूज में स्वागत अछि। शुरू करी हेडलाइन से। बाढ़ि पीड़ित के राहत वितरण करबाक क्रम जारी। विभिन्न स्थान में सड़क टूटला से समस्या। महेंद्र राजमार्ग सेहो ठाम ठाम में क्षतिग्रस्त। लोकसेवाक विज्ञापन खारिज के मांग करैत विरोध जारी। विभिन्न स्थान में प्रदर्शन। जनकपुर धाम में आंदोलनकारी के धरपकड़। सेवाग्राही के काज में विलंब करऽ वाला कर्मचारी के कार्रवाई के कानूनी व्यवस्था कर सरकार संग सांसद सभक मांग। यातायात व्यवस्था प्राधिकरण गठन करबाक सरकार के तैयारी। जल्दी विधेयक संसद में पेश हैत। आ चितवन के भरतपुर स्थित वीरेंद्र कैंपस में प्रमुख के कार्यकक्ष में आगि लगी आ तोड़फोड़। आप समाचार विस्तार से। बाजुरा में जीप दुर्घटना भेला से 2 गोटे के मृत्यु भेल अछि। क 1 ज 21 नंबर के जीप बाजुरा के जगन्नाथ गाउँपालिका 5 स्थित जुआ खोला में शुक्र दिन को दुर्घटना में पड़ल छल। दुर्घटना में टीकापुर नगरपालिका 4 के 26 वर्षक रमेश बोगटी आ खत्याङ गाउँपालिका 6 आ मुगु के 24 वर्षक राम बहादुर शाही के मृत्यु भेल अछि। जीप दुर्घटना में 11 गोटे घायल भेल अछि। घायल में से 4 गोटे के अवस्था गंभीर अछि। नेपाली कांग्रेसक सभापति एवं पूर्व प्रधानमंत्री शेरबहादुर देउवा सहितक टोली शुक्र दिन सप्तरी के बाढ़ि से बहुत प्रभावित क्षेत्र के स्थलगत निरीक्षण कयल गेल अछि। शुक्र दिन सप्तरी प्रवेश केने देउवा संगे टोली में केंद्रीय सदस्य चित्रलेखा यादव, सांसद तेजुलाल चौधरी, महेंद्र यादव, आनंद ढुंगाना, रामकृष्ण यादव, जिला सभापति दिनेश यादव लगायत के सहभागी छलनि। टोली बाढ़ि से प्रभावित बलान बेहुल गाउँपालिका, सप्तकोशी नगरपालिका, सुरुङ नगरपालिका, हनुमान नगर, कंकालिनी नगरपालिका, तिलाठी कोइलाडी गाउँपालिका लगायत क्षेत्र के स्थलगत निरीक्षण केलक अछि। बाढ़ि पीड़ित के लेल कांग्रेस से निर्वाचित संघीय सांसद 5 दिन आ प्रदेश सांसद 10 दिन बराबर के तलब देबाक घोषणा सेहो क चुकल जानकारी देलनि अछि। स्थानीय कांग्रेस नेता तथा कार्यकर्ता के ओ बाढ़ि प्रभावित क्षेत्र में सक्रिय भऽ कऽ पीड़ित के सहयोग में जुटऽ निर्देशन सेहो देने छलनि। तकरा बाद सिरहा के विभिन्न ठाम के बाढ़ि प्रभावित सबके निरीक्षण अवलोकन समेत नेपाली कांग्रेसक सभापति देउवा केने छलनि। कमला नदी से भेल क्षति आ प्रभावित एरिया सब में जाकऽ नेपाली कांग्रेसक सभापति निरीक्षण अवलोकन केने जनाओल गेल अछि। कमला कात में रहल सिरहा के इटारी परसाही के करीब 800 घर परिवार प्रभावित भेल अछि, जाहिमे सँ बेघर भेल करीब 500 गोटे एकैटा स्कूल में आश्रय लऽ रहल छनि। बाढ़ि पीड़ित सब कोना कऽ रहि रहल छथि, राजेश झा के स्थलगत रिपोर्ट। अखन हम सब चलि आयल छी बाढ़ि प्रभावित आदमी सबके देखऽ लेल। सिरहामे वास्तवमे सेहो बहुत बाढ़िसँ प्रभावित भेल छलै परिवार सब, तऽ सिरहाके कल्याणपुर नगरपालिकाके इटहरी परसाहीमे, खास कऽ कऽ इटहरी परसाही गाँवमे जे स्कूल छै ताहि स्कूलमे सेहो लगभग 400 आदमी, 400 सँ ज्यादा संख्यामे आदमी एतऽ रहि रहल छै, जे कैंप बना कऽ रहि रहल छै। घर हुनका सबके दहा गेलै, घरमे रहऽ लायक अवस्था नहि छै, से आदमी सब स्कूलमे रहि रहल छथिन। आइ 5 दिन भऽ गेलै हुनका सबके। तहिना एतऽ जे यदि घरके बात कयल जाय तऽ 800 घरसँ ज्यादा एहि बाढ़िके चपेटमे आबि चुकल छै, प्रभावित भेल छै। बच्चा सब लऽ कऽ आदमी सब स्कूल सबमे रहऽ लए बाध्य भऽ गेल छै, जबकि असुविधा बढ़ि रहल छै, लेकिन तैयो दोसर कोनो विकल्प नहि छै। तऽ देखल जा रहल छै एहि कैंपमे रहऽवला आदमी सबके अवस्था केहन छै, हुनका कोनो सहयोग मिललै कि नहि मिललै, कि कोन तरहसँ अखन ओ समय बिता रहल छथिन आ की महसूस करि रहल छथिन, सेह जानऽके लेल अखन हमसब जा रहल छी। हमरा आरके ठाढ़ो होइके अवस्था नहि छै। हजूर, घर दहाइए गेलै। आरो घर कमलामे छलै सुपत, आरो घर गाँवमे छलै, तऽ गामोके साफे सुइते रहल छै। खाना भात एते एते गड़े है। हाँ, गड़े है। कथी कथी चौकी एना करोट वाले सुते पर के दौड़ नहीं है, खाए पिए के घर गनाई है, अन्न चावल सड़े है। हमरो सब बड़का समस्या है। दाल दाल चाउर पानि एलै, दालि चाउर धान सुन वएह मात्र। दिनसँ सब सैने दिनसँ रहल छियै, ता तक थाल अखन तक लए तऽ पानि हेबे करे। अखन तक लए उपैछ दै छै, फेर पानि चलि आबै, उपैछ दै फेर पानि चलि आबै है। करे नहि है रहऽ वाला, अही लए छियै। 4 गो बौआके लऽ कऽ हम अपना अही लए रहै छियै। 2 गोके मोनो खराब भऽ गेल। ओतुका घर खसले छै, छै कचरा रह बच्चा के कए दिन रहबै, कतऽ रहबै? कहलियै नैहरा मे रहै तऽ पानि छै, दहा गेलै, ततऽ चलि एलियै। घर में अखन रह के अवस्था छै? नहीं है, नहीं है, किछो के उपाय नहीं है, जाओ देख ली। 8 कुंटल चाउर मात्रे दहा गेलै आ 7 कुंटल गहूम। अखन घर में रह के अवस्था नहीं, अही छी हम सब प्राणी बाल बच्चा सब नहीं, हमरा के घर में मोइ नहीं। तकलीफ होय बुझिन बात बहुत विजोग होय रहे लागी, बड़ तकलीफ। सहयोग कोनो कोई सहयोग मिलल कि नहीं? नहीं, कतौ भेटल, किछो नहीं भेटल, कतौ नहीं भेटल। देखली सिरहा के इटहरी परसाही गाम के आदमी सब जे प्रभावित भऽ के स्कूल में रहि रहल छथिन, उनका सबके वास्तविक अवस्था अखन धरि कैंप में की छै। घर में जे भी अन्न पानि सब छलियै से सब जे छै से दहा गेल छै, खाय के कोनो व्यवस्था नहि छै। घर में एते एते पानि थाल अभी भी आदमी के छै, घर जाके अवस्था नहि छै। यदि उनका सबके घर जाके अवस्था पूछल जाय तऽ अभी भी घर जा सकते से अवस्था नहि छै। कते आदमी के घर सहिते दहा गेल छै, कतऽ रहतै सेहो अथी नहि छै। आदमी सब बहुत कष्ट में पीड़ा में अपन धिया पुता के लऽ कऽ एहि स्कूल में रहि रहल छथिन। राहत के नाम पर अगर कहल जाय तऽ 1-2 तरफसँ खाना पीना के व्यवस्था एक कैंप के तरफसँ कयल गेल छै, जाहिमे अपने के ई 400 आदमी जे छथिन से सब खा पी रहल छथिन, खाना खा कऽ कहुना कोनो तरहे अपन समय पास करि रहल छथिन। लेकिन आगाँ जे अखनो घर वापस जाके इनका सबके अवस्था नहि छै, तऽ हुनका सबके आवश्यक सहयोगके अखनो बहुत जरूरी छै। तऽ सम्बन्धित निकाय वा जे भी सरोकारवला व्यक्ति सब जे सहयोग करि सकै छथिन से आबिके इनका सबके सहयोग करथिन, इएह हमसब चाहै छी। एतबी कहैत कैमरा पर्सन धीरज कर्ण के संग हम राजेश झा राज, अपन टीवी। बाढ़ि के कारण महोत्तरी के 24टा सड़क टूटल अछि, जाहिसँ महोत्तरीवासी के एक सँ दोसर ठाम जयबाक लेल बहुत कष्ट के सामना करऽ पड़ि रहल अछि। एतबे नहि, पिपरा में जनकपुर आ जलेश्वर सड़क खंड सेहो टूटि गेल अछि। अतः सेना के नाव यात्रु सबके निःशुल्क रूप में आर पार कराबि रहल अछि। राजेश झा के स्थलगत रिपोर्ट। अखन हम सब चलि आयल छी महोत्तरी जिला के जे पिपरा गाँवपालिका से कनि आगाँ रास्ता में मेने सड़क जे छै से टूटि गेल छै बाढ़ि के कारण। एतऽ जे छै से यात्री सबके आवाजाही में बड़का असुविधा भऽ रहल छै। गाड़ी एहि पार से ओहि पार जायवला कोनो व्यवस्था नहि छै। एहि पार देखबै तऽ गाड़ी के झड़ी लागल छै, ओहि कात के गाड़ी ओहि कात छै। तहिना आदमी सब यात्री सब जे बीच में एकदम अनिवार्य रूप से आबे जाके छलै तऽ एतऽ नाव चलै छलै, एतऽ जे छै से नाव से पार करायल जाइ छलै। तऽ एतऽ के अखन के वास्तविक अवस्था की छै से हमसब अखन देखऽ जा रहल छी। एखन जे दृश्य अपने सब देख सकै छी से महोत्तरी जिला अंतर्गत जे पिपरा गाँवपालिका के बाद में पिपरा गाँवपालिका महोत्तरी गाँवपालिका के सीमा के बीच में जे सड़क बहुत दूर तक अपने के बाढ़ि आबि कऽ दहा कऽ लऽ कऽ चलि गेलै से अवस्था में अखन ओतऽ के की अवस्था छै। यात्री सबके अवस्था अगर कहल जाय तऽ एतऽ नाव छलै पहिले, व्यक्तिगत रूपसँ सेहो लोक सब नाव चला कऽ अपने के पार करै छलै एक तरफ से दोसर तरफ किराया तीर कऽ। तऽ अखन जे छै से ई नाव जे छै एगो से अपने के आर्मी के तरफ से ई नाव में आदमी के पार होवला शायद फीस नहीं छै। तऽ एहि किसिमसँ हमसब आगाँ जाकऽ देखऽ जा रहल छी जे की अवस्था छै। सड़क के अगर बात कयल जाय तऽ बहुत दूर तक, बहुत दूर में सड़क अपने के पूरे माटि सहिते खोखरि कऽ हटा देने छै। देख सकै छी जे अखन कोन तरहे आदमी सब जे छै से सड़क में जे पार करऽ के लेल अपने के नाव के अभी भी आदमी के सहारा लेबऽ पड़ि रहल छै, जबकि बाढ़ि एला अपने के 5 दिन 6 दिन से ज्यादा भऽ गेलै। अखन जे छै से पानि जे छै से एकदम सामान्य लेवल पर चलि आयल छै, लेकिन तैयो ई सड़क पार करऽ के लेल आदमी मतलब एहि तरहसँ जाय लए बाध्य छै। रणभीम ग्राउन्डबाट यो विपद व्यवस्थापनको लागि यो यताको मान्छेहरूलाई आवत जावतको लागि यो बाटो बन्द भएको कारणले हामीले चाहिँ यो हाम्रो पल्टनले चाहिँ के गर्न लागेको हो भन्दाखेरि यताको मान्छेहरूलाई केही सुविधा होस् भन्ने उद्देश्यको साथ हामी यहाँ आएका हौँ। पहिला पहिला त अरू अरू मान्छेहरूले पैसा लिएर पनि पार गर्ने गर्थ्यो हो र? हजुर, अब हामीले चाहिँ त्यसमा के भेटियो भने चाहिँ जब हामी यहाँ आयौँ त्योभन्दा अघिल्लो चाहिँ यहाँका मान्छेहरूले डुङ्गाहरू राखेर चाहिँ आवत जावतको लागि पैसा तिरेर मान्छेले चाहिँ गरिरहेको अवस्था रहेछ। ई देख सकै छी जे नाव के अपने के जे अखन जे आदमी सब आबि रहल छथिन नावमे जे आदमी सब आबि रहल छथिन अखन से दृश्य अपने सब देख सकि रहल छी जे ओहि तरफसँ एहि तरफ जनकपुर तरफ आबयवला दृश्य जे ई सब निःशुल्क रूपमे अखन जे छै से आदमीके पार करा रहल छथिन। पहिले तऽ आदमी व्यावसायिक दृष्टिकोणसँ सेहो पैसा लऽ कऽ पार कराबै छलै, लेकिन अखन जे छै से खास कऽ कऽ वृद्ध बच्चा हुनका सबके निःशुल्क सहयोग करऽके लेल ई सञ्चालन केने छथिन। सुविधा तऽ नावके लागि ठीके छै, लेकिन हमरा सबके तऽ बसके सब दिन जाय आबैके छै, बड़ दिक्कत भऽ जाइ छै। जे जलेसरमे घर हमर सबके टूटि गेल छै, ओहि देखे गेल छलियै, पूरा घरे छै पूरा गिर गेल, तऽ कनिका ओहिके लागि सब। अहाँ सब कतऽ से आयल छी? जलेसर से एलियै। एतऽ पहिले अबै छलै तऽ पैसा लऽ कऽ सेहो पार करै छलै आदमी सब। हां शुरू दिन तब 30 रुपया, हां 50 शुरू दिन अथी सब के लगे ड्राम के रहथिन बनेने आ लोक सबके कठिनाई होय तऽ पार करब। अखन तऽ पैसा नहि, ई सब तऽ पैसा नहि नहि नहि। ई देख सकै छी जे मुख्य सड़क टूटि गेला के कारण अपने वैकल्पिक रूप से पैदल यात्री सब कात दने सेहो जाइत नजर आबि रहल अछि। तहिना ई देख सकै छी श्री रणभीमगण सब जे छै से कोन तरहे आदमी सबके सहयोग करि रहल छथिन। हुनका सबके ई मान्यता छै जे बच्चा आ वृद्ध खास कऽ कऽ हुनका सबके सेवाके उद्देश्यसँ ई सब ई नाव सञ्चालन केने छथिन। जहियासँ बाढ़ि एलै तही दिनसँ ई सड़क जे एहि किसिमसँ अहाँ सबके टूटि गेल, अहाँ तऽ एतऽके स्थानीयवासी। जी जी। तऽ ई सड़क जे टूटि गेलै एहिमे या तऽ सड़कके क्वालिटी नीक नहि छलै कि ककर कमी कमजोरी? जी क्वालिटी नीक नहि रहै, प्लस एहि जे अपनेके विगतमे जे पहिलका रोड रहै तऽ अपनेके एहि जे एगो कलभट रहै ह्यूम पाइप, ओ ह्यूम पाइपमे आरामसँ पानि निकलै छलै। कैला तऽ ओ पानिके जे बहाव बेसी नहि छलै। ओहि साल की भेलै एकाएक बेसी पानि एलै, तोड़ि देलकै। तऽ यहाँ की केलकै एक राजनीतिक कर्मी सब, अपनेके ओहि समयमे कनि समझदारी करऽके चाही एहि रोडो विभागके चाहे ठेकेदारोके, लेकिन ईसब केलकै कि जे 3 गो ह्यूम पाइप यहाँ देबेलकै। हमसब रहियै पूरा जनता कहने जे नहि अहाँ ओहि जे एगो अथी दियौ पुला दियौ, लेकिन ई बात नहि मानलकै। ठेकेदार अपने के छलै, ठेकेदार के छलै? मुन्ना चौधरी नाम है ओकर ठेकेदार के, मुन्ने चौधरी नाम है, ओ अहाँ तुलसियाही के ओ ठेकेदार छलियै। हुनका सबके कहल गेल रहै, लेकिन फिर भी बात नहीं मानलकै। प्रशासन के कमीशन खिया के हो चाहे जेना हो, पुलिस के हाथ यहाँ खड़ा करा के जते ई पूरे अपने के पब्लिक विरोध केलकै जे नहीं यहाँ एना नहीं करियौ। ई जगह अपने के सब बासी के जगह है, घरारी सब है सब, लेकिन तैयो ओ नहीं बात मानलकै। बाढ़ि जे एलै तऽ हमरा सबके वार्ड अध्यक्ष अपने के ओहि टोला लग जे खनबबैत रहे पानी निकास के लागी। आब बतायल जाउ वहाँ जे खनबैत पूरा टोला डूबतै कि? साबिक जे कलबट है ताहिठाम नेता सबके घर अथी जमीन पड़ै है, ताहि लागी ओ कलबट बस्ती लगन देलकै है। हाँ लेकिन ओ नेता सब डायरेक्ट कहलकै कि एहि जगह अरुण ठाकुर ओ अथी उप मेयर वार्ड अध्यक्ष अरुण ठाकुर, उप मेयर अहाँके नन्नू देवी, अधिकृत शंभू ठाकुर, ई सब कहलकै जे एते होबाक चाही। राति में पुलिस हाथ एहि जगह कलबट देबै नहि है। ई टिकलै नहि, ई कलबट टिकलै नहि, ई सब नहि टिकल। उहे कलभट छै जे अथी पाइप सब छै जे सड़कसँ अपनेके दहा के एतऽ चलि आयल छै। इएह पुल्ला कहबै तऽ इएह जे सड़कके मेन आधार छलै से इएह छलै, उएह एतऽ अपनेके चलि आयल छै। तऽ ई देखलियै जे वास्तवमे जनकपुरसँ जलेसर जायवला रास्ता जे छै मुख्य सड़क खण्ड, ओहिमे अपनेके कलभट लग खास कऽ कऽ कलभट जे देल गेल छलै, पानि निकलऽवला जगह जे देल गेल छलै, कहल जाइ छै जे दोसर दोसर एहिसँ आगाँवला पुल सबके जे छै से निकासाके द्वार जे छै से जाम भऽ गेलाके कारण सेहो पानिके प्रेशर एतऽ बढ़लै आ एतऽ तोड़ि देलकै। आ ताहिके बाद अपनेके एहि किसिमसँ असुविधा आदमीके होबऽ लगलै। एहि पारसँ ओहि पार आबऽ लए अपनेके नावके इस्तेमाल अखन धरि आदमी करि रहल छै, दोसर कोनो विकल्प नहि छै। किछु आदमीके एतऽ अपनेके नावमे भीड़ भेलाके कारण साइड दने सेहो आबि रहल छै, जिनकर व्यक्तिगत सवारी साधन छै से आदमी साइड दने आबि रहल छै। एतऽ स्थानीयवासी सबके ई गुनासो छै जे वास्तवमे काम जे छै से जते गुणस्तर होबऽ चाही से नहि भेलै। नेता सब अपन राजनीति करि कऽ जतऽ वास्तवमे ई कलभट बनऽ चाही से नहि बना कऽ गाँवके नजदीकमे बना देलकै। ई सब स्थानीयवासी सब आरोप लगा रहल छै। एतबी कहैत कैमरा पर्सन धीरज कर्ण के संग हम राजेश झराज, अपन टीवी। लगातार बरसात के कारण आयल बाढ़ि आ डुबान से बहुत भौतिक संरचना में क्षति समेत भेल अछि। तहिना बाढ़ि पूर्व पश्चिम महेंद्र राजमार्ग के जीर्ण समेत कऽ देने अछि। रिपोर्ट। किछु दिन के लगातार के बरसात के कारण मधेश में बाढ़ि आ डुबान से मानवीय आ धनजन के क्षति तऽ भेल भेल, देशे के पूर्व मेची से पश्चिम महाकाली धरि जोड़यवला महेंद्र राजमार्ग के अवस्था समेत जीर्ण भऽ गेल अछि। ई दृश्य सब धनुषा के ढलके वर्ष सिरहा के लहान धरि के राजमार्ग सड़क खंड के अछि। महेंद्र राजमार्ग के अवस्था एकदमे जीर्ण अछि। धनुषा के ढलके वर्ष सिरहा के चौहरवा धरि तऽ बिना खधिया के आसान से गाड़ी कुदाबऽ वाला सड़क आब 1 किलोमीटर समेत बाकी नहि रहल अछि। जतऽ ततऽ खधिया खुदही ओहिना देखऽ में अबैत अछि। कतौ कतौ तऽ 2-3 फीट धरि के खधिया समेत रहला सँ सवारी साधन चलाबऽ एकदमे कठिनाई भऽ रहल सवारी साधन के चालक लोकनि धारणा रखै छथि। अहिले राजमार्गको स्थिति भन्नुपर्दाखेरि धेरै नै नाजुक छ। जताततै खाल्टाखुल्टी परेको छ पानीको कारणले गर्दाखेरि। अब पानी पर्ने ठाउँ छैन, कतिपय ठाउँहरूमा पानी जमेर पिचलाई धेरै असर पुगेको छ। अब गाडीको चाप त्यही हो, राजमार्गमा हो नि त, गाडीको चाप त धेरै भइहाल्छ। तपाईँको धेरै गाह्रो छ, एक्सिडेन्टहरू हुने सम्भावना धेरै हुन्छ। अब अलिकति बाटो राम्रो देखेर अब अलिकति स्पिड कुदिरहेको हुन्छ गाडी, सडनली ब्रेक हान्नुपर्ने अवस्था आउँछ। त्यो अवस्थामा एक्सिडेन्ट हुने धेरै सम्भावनाहरू हुन्छ। विशेष त सानो गाडीको लागि, ठुलो गाडीहरूलाई त सानतिनो खाल्टोले केही फरक परेन। विशेष बाइकहरू जम्बो आइस चल्छ अहिले यो सिन्धुलीको बाटोमा, त्यत्तिकै पुरो उडाउने यो मिनाले चाहिँ गर्दाखेरि अब धेरै अहिले यो राजमार्गको स्थिति चाहिँ धेरै नाजुक छ। सवारी चालक सबके अनुसार यी समस्या ढलके वर्ष हेटौडा धरि समेत ओहिना अछि। ढलके वर्ष हेटौडा धरि के सड़क खंड में समेत जत्त तत्त पानि के कारण खधिए खधिया भऽ गेल अछि। आराम से गाड़ी दौड़ाबऽ के अवस्था नहि अछि तऽ आपातकालीन ब्रेक समेत बेर बेर लेबऽ पड़बाक भेला सँ कत्त दुर्घटना भऽ जायत से कोनो ठेकान नहि रहैत अछि। सड़क दुर्घटना के जोखिम समेत ओतबे रहल ओ सब बतबै छथि। ढलकेसँ लऽ कऽ लान तक हम गाड़ी चलबै छी। लानसँ एम्हर चौड़वा तकमे तऽ एतेक कठिनाइ यऽ गाड़ीके, जगह जगह रोड फुटि गेल हइ, पूरा इमरजेंसी ब्रेक मारऽ पड़ै हइ। कखनो दुर्घटना हेतै, कखनो की हेतै, कोनो ठेकान नहि ओकर। की एतेक रोड फुटल हइ ने, कतहु एतो जगह सब कतहु खाली रहै एकदम, कतहु एते तऽ खदिया हइ पूरे एकदम जर्किन हइ पूरा एकदम अथी खराब हइ, कतेक खराब हइ किछु कहि नहि सकै। कखनो गाड़ी दुर्घटना हेतै, कखनो की हेतै, कखनो एक्सीडेंट हेतै, कखनो आदमी मरतै, तर कोनो कोनो गारंटी नहि छै, बुझलियै कि? एहिके लागि तऽ कोनो कोइ किछु पहल नहि, नहि अनेक प्रकारसँ पहल हइ, सरकार तरफसँ पड़ै पहल हइ, नहि सरकारसँ पहल हइ, कुछो पहल नहि हइ। लगातारक बरसात के कारण भेल खधिया खुदही यथाशीघ्र मरम्मत संभार नहि कयल गेल तऽ महेंद्र राजमार्ग के अवस्था जीर्ण होयबाक आ पूरा सड़क पुनर्निर्माण करऽ पड़बाक अवस्था के सृजना होबऽ सकबाक दिस संबंधित निकाय के धारणा अछि। सडकमा यति खाल्डाखुल्डी भएको छ, जुन खाल्डाखुल्डीलाई हामीले समयमा व्यवस्थापन गर्न सकेनौँ भने भोलिको दिन भन्दाखेरि 1-1.5 महिनापछि यो बाटोको सहजता जटिलता दिनदिनै बढेर बाटो नै ध्वस्त हुने र आवागमन असहज हुने हामीलाई डर छ। र त्यसको लागि हामी आफ्नो निकाय माथिल्लो निकायहरूसँग बजेटको माग र कार्य गर्ने विधि इत्यादिको लागि हामी पहल गरिरहेका छौँ। सड़क डिवीजन कार्यालय जनकपुर धाम के प्रमुख डी विनोद कुमार मौआर एहन खधिया खुदी सब 1-1.5 महीना भीतर नहि पुनर्निर्माण कयल गेल तऽ राजमार्ग ध्वस्त भऽ जायत आ आवागमन में एकदमे कठिन हैत आ सड़क दुर्घटना के जोखिम तऽ हेबे करत। ओ एहि विषय में संघीय सरकार के संबंधित निकाय के जानकारी समेत करा चुकल धारणा रखै छथि। सप्तरी से परसा धरि के महेंद्र राजमार्ग सड़क खंड के मदेशी शहीद राजमार्ग घोषणा करबाक नीति तथा कार्यक्रम लौने प्रदेश सरकार के भौतिक पूर्वाधार तथा विकास मंत्रालय में एहि विषय में जिज्ञासा रखला पर ऊ राजमार्ग संघीय सरकार देखैत अछि, तें ओहि विषय में हमसब किछु नहि कह सकब धारणा आयल अछि। संघीय राजधानी काठमांडू से लऽ कऽ देश के विभिन्न प्रमुख शहर सबके पूर्व मेची से पश्चिम महाकाली धरि जोड़य वाला देशे के सबसँ पुरान आ नमहर एहि राजमार्ग के मरम्मत संभार समय में कऽ कऽ होबऽ सकै वाला संभावित सड़क दुर्घटना सबके रोकनाइ आ समय में सतर्क भेनाइ जरूरी अछि। ओहिके लेल राज्य के पहल कदमी यथाशीघ्र लेबऽ पड़त। अपन टेलीविजनक लेल कैमरा में संजय शाह के साथ में पूरन शाह, जनकपुर धाम। महोत्तरी में बाढ़ि से प्रभावित परिवार के राहत वितरण कयल गेल अछि। बलबा नगरपालिका वार्ड नंबर 10 स्थित लेउरी में अपन मिथिला सेवा समाज राहत वितरण कयलक अछि। समाजक Qatar, Malaysia, Saudi Arab, Dubai, Kuwait, Bharat लगायत देश में रहल उपशाखा सब केने सहयोग में 200 से बेसी घर परिवार के राहत बांटल गेल अछि। बाढ़ि पीड़ित सबके चूड़ा, मुरही, दालबुट, चाउचाउ सहितक खाद्य सामग्री बाँटल गेल समाजक केन्द्रीय सचिव पप्पू कुमार मिश्रा जानकारी देलनि अछि। संसदीय समिति बाढ़ि के मार में पड़ल काठमांडू, कलंकी, बल्खो आ कुलेश्वर क्षेत्र के स्थलगत निरीक्षण केलक अछि। संघीय संसदक राज्य व्यवस्था तथा सुशासन समितिक टोली शुक्र दिन बल्खो नदी में आयल बाढ़ि के चपेट में पड़ल काठमांडू के कलंकी, बल्खो आ कुलेश्वर क्षेत्र के स्थलगत अवलोकन आ निरीक्षण केलक अछि। बाढ़ि एनाइ के कारण पत्ता लगा कऽ एहि के दीर्घकालीन तथा तत्कालीन समस्या समाधान के लेल आवश्यक निर्देशन सरकार के देबऽ काठमांडू के बाढ़ि पीड़ित क्षेत्र कलंकी, बल्खो आ कुलेश्वर के स्थलगत निरीक्षण कयल गेल समितिक सभापति शशि श्रेष्ठ जानकारी देलनि अछि। ओ निरीक्षण अवलोकन के क्रम में पाओल गेल तथ्यांक आधार में आवश्यक राहत के व्यवस्था मिलाबऽ सरकार के फेर से सचेत करेबाक प्रतिबद्धता व्यक्त कयलनि अछि। समिति बीतल अखाड़ 27 गते से शुरू भेल लगातार के बरसात के कारण आयल बाढ़ि, भूस्खलन आ डुबान के समस्या समाधान करबाक लेल आवश्यक योजना तय कर प्रभावित क्षेत्र के सब ठाम में स्थलगत निरीक्षण करबाक योजना तय केने अछि। एहि अनुसार काठमांडू के सेहो स्थलगत निरीक्षण के काज शुरू कयल गेल सभापति श्रेष्ठ जानकारी करौने छथि। उपत्यकामा पनि जुन किसिमबाट डुबान भयो, यो डुबानको चाहिँ क्रम हेर्ने क्रममा आज हामी काठमाडौँमा आएका छौँ। यो कलङ्की र कुलेश्वर हेरेर यहाँ आएका छौँ। यो डुबानमा पर्नुको वास्तविक कारण के हो, यसको समस्या के हो, त्यसको समस्याको चुरो कारण हामी पत्ता लगाउनको लागि आएको हो। र यो चुरो कारण पत्ता लगाइसके पछाडि यसलाई अहिले तत्कालिक रूपबाट गर्नुपर्ने के हो, अब स्थानीय सरकार अहिले 3 तहको सरकार छ। निरीक्षण के क्रम में कुलेश्वर अपार्टमेंट सोसाइटी अपना सबके करीब 1 करोड़ 54 लाख बराबर के क्षति भेल विवरण समिति समक्ष पेश केने छल। पीड़ित पक्ष संसदीय समिति के तत्काल के लेल खानेपानी आ विद्युत आपूर्ति के व्यवस्था मिला देबऽ सरकार संग आग्रह क देबऽ समेत आग्रह केलक अछि। तलमा रहेका 22वटा फ्ल्याटको पूर्ण भौतिक सामग्री नोक्सानी भएको छ। एउटा फ्ल्याटमा करिब 7 लाख बराबरको भौतिक सामग्री रहेको र त्यस हिसाबले करिब 1 करोड 54 लाख बराबरको क्षति भएको हुनाले उक्त फ्ल्याटका एमहर समितिक सभापति श्रेष्ठ सरकार के बाढ़ि पीड़ित के उचित व्यवस्था के लेल आवश्यक निर्देशन देल गेल आ और व्यवस्था के लेल सेहो सचेत करेबाक प्रतिबद्धता पीड़ित समक्ष कहने छलनि। छ भने आजै हामी सरकारलाई निर्देशन दिन्छौँ। बाढ़ि, भूस्खलन आ डुबान से बहुत जनधन के क्षति भेला बाद ई समिति ओकरा सभक राहत के लेल तत्काल व्यवस्था कर सरकार के एहिसँ आगा सेहो सचेत करौने छल। सभापति श्रेष्ठ इस समस्याक दीर्घकालीन समाधान करबाक लेल सेहो मजबूत योजना बना कऽ सरकार के आवश्यक निर्देशन देबऽ डुबान, बाढ़ि, भूस्खलन से प्रभावित क्षेत्र के स्थलगत निरीक्षण के काज के शुरू कयल गेल सेहो स्पष्ट कयलनि। समाजवादी पार्टी जनकपुर नया नगर कार्य समिति चयन केलक अछि। शुक्र दिन बैसल बैसार अध्यक्ष विष्णुदेव शाह के नेतृत्व में नया कार्य समिति चयन केलक अछि। समिति के उपाध्यक्ष में राजेंद्र यादव, वासिम अकरम आ श्रवण यादव चयन भेल अछि। तहिना सचिव में रामो महरा, सहसचिव में शिवराम मिश्रा आ विभा यादव चुनल गेल अछि। अपन न्यूज में किछु देर व्यावसायिक विश्राम, विश्रामक बाद लोकसेवाक विज्ञापन खारिजी के मांग करैत विरोध जारी। विभिन्न स्थान में प्रदर्शन, जनकपुर धाम में आंदोलनकारी के धरपकड़। सेवाग्राही के काज में विलंब करवला कर्मचारी के कार्यवाही के कानूनी व्यवस्था कर सरकार संग सांसद सभक मांग। आ यातायात व्यवस्था प्राधिकरण गठन करबाक सरकार के तैयारी, जल्दीए विधेयक संसद में पेश हैत। पुनः स्वागत है अपन न्यूज में। आब बाकी समाचार। स्थानीय तह के लेल लोक सेवा आयोग निकालने विज्ञापन के विरोध जारी अछि। एहि क्रम में शुक्र दिन देश के विभिन्न स्थान में प्रदर्शन भेल। धनुषाक जनकपुर धाम में समेत प्रदर्शन कयल गेल। प्रदर्शनकारी सब जनक चौक में संघीय मामिला तथा सामान्य प्रशासन मंत्री लालबाबू पंडित के पुतला दहन केलक अछि। ओहि क्रम में ओ सब लोक सेवा आयोग के अध्यक्ष उमेश मैनाली तथा मंत्री पंडित विरुद्ध नाराबाजी केने छल। लोकसेवा आयोग संविधान विपरीत निकालने विज्ञापन विरुद्ध भेल प्रदर्शन के क्रम में पुलिस 15 गोटे के पकड़ाव समेत केलक अछि। पकड़ाव पड़वला में समाजवादी पार्टी के नेता नवीन यादव, राजपा विद्यार्थी नेता प्रशांत झा, किशन शाह, दीपेश यादव, प्रवीण सिंह लगायत के रहल अछि। हुनका सबके जिला प्रहरी कार्यालय में राखल गेल अछि। आंदोलनकारी सब आयोग के विज्ञापन खारिज नहीं हैत ताबत धरि आंदोलन नहीं रुकबाक और सशक्त आंदोलन करबाक चेतावनी देलक अछि। संविधान से समावेशी सिद्धांत के आधार में विज्ञापन खोलेबाक स्पष्ट व्यवस्था कयल गेल रहितो लोकसेवा आयोग वही विपरीत स्थानीय तह के कर्मचारी भर्ना संबंधी विज्ञापन खोलौने कहैत मधेसी, आदिवासी, जनजाति, दलित, अपांग लगायत सीमांकृत समुदाय आंदोलन करैत आबि रहल अछि। लोक सेवा आयोग निकालने विज्ञापन के परीक्षा शुक्र दिन से शुरू भ चुकल अछि। उम्हर काठमांडू में समेत प्रधानमंत्री केपी शर्मा ओली लोक सेवा आयोगक अध्यक्ष आ सामान्य प्रशासन मंत्री के पुतला दहन कयल गेल छल। प्रतिनिधि सभाक सांसद लोकनि सेवाग्राही के काज में विलंब करऽवला कर्मचारी के कार्यवाही करबाक कानूनी व्यवस्था कर सरकार संग मांग केलक अछि। प्रतिनिधि सभाक सांसद द्वय झपट रावल आ देवेंद्र राज करेल सेवाग्राही के काज में विलंब करऽवला कर्मचारी के कार्यवाही कयल जायवला कानूनी व्यवस्था निर्माण कर सरकार संग मांग केलक अछि। नेकपाक सांसद सेहो रहल रावल शुक्र दिन संघीय संसदक राज्य व्यवस्था तथा सुशासन समिति के बैसार में संघीय निजामती सेवा गठन संचालन आ सेवा शर्त संबंध में व्यवस्था कर बनल विधेयक ऊपर के दफावार परामर्श में भाग लैत एना धारणा रखलेने अछि। नतिजा प्रकाशन भएको 30 दिनभित्र गर्न नसकेमा गर्नुपर्ने कुराहरू झुकायो झुलायो लगायतका अनि गर्नुपर्ने जे उसको दायित्व जिम्मेवारी कर्तव्य हो त्यो पुरा नगर्दाखेरि उसले हुने उसलाई कारवाहीहरू अथवा त्यसप्रति उसले छिटो छरितो गर्नका लागि हामीले यहाँ के अरे यो आचरणभित्र राख्नुपर्ने पालना गर्नुपर्ने उसको कर्तव्यभित्र राख्नुपर्ने चिजहरू यो म काहीँ पनि समेटिएको देखिरहेको छैन। अरू थुप्रै अरू चिजहरू पनि छन् तर यो खास गरी सेवाग्राहीहरूका लागि अनि उसले गर्नुपर्ने के हो यो किन आएन गर्दैछ समयको र समय नन्देश्वरज्यू यो तालिम अध्ययन र अध्ययन भ्रमणको लागि भने हो। एकलाई स्वीकार गरिसकेका छौँ, दुईमा के अगाडि हामीले 1.5 महिनाको तालिम भनेर भन्यौँ। प्रमुख प्रतिपक्षी नेपाली कांग्रेसक सांसद देवेंद्र राज करेल सेवाग्राही के काज समय में नहीं केला पर एकर क्षतिपूर्ति संबंधित कर्मचारी से असूल करबाक कानूनी व्यवस्था कर सरकार के गंभीर ध्यान आकर्षण करौलनि। ओ कर्मचारी सब अपन जिम्मेवारी सहज तरीका से पूरा नहीं केला पर कड़ा कार्रवाई के व्यवस्था कयल जेबाक मांग सेहो सरकार संग केलनि अछि। फाइल आयो यदि टेबलमा कसै गएछ भने उलाई कति उपयुक्त हुन्छ? 24 घण्टाभित्र उसले फाइलमा कुनै डिसिजन दिने हुने या नहुने काम उले त निर्णय गर्न पर्यो नि। महिनौ महिनौ झुल्याएर अनि सांसद करेल कर्मचारी सबके अपन दायित्व पूरा नहीं केला पर कार्यवाही करबाक कानूनी व्यवस्था नहीं भेला सँ देश भ्रष्टाचार के दलदल में फसल सेहो स्मरण करौलनि अछि। संघीय मामिला तथा सामान्य प्रशासन मंत्री लालबाबू पंडित कर्मचारी प्रशासन के सुधार कऽ जनमुखी आ परिणाममुखी बनाब सरकार कोनो कदम उठाब तैयार रहल बतौलनि अछि। मंत्री पंडित कर्मचारी प्रशासन के सेवा प्रवाह के काज में जवाबदेही बनाब आवश्यक रहला सँ कानून निर्माण में सहयोग कर सेहो प्रतिनिधि सभाक सांसद सबके आग्रह कयलनि। शुक्र दिन संघीय संसदक राज्य व्यवस्था तथा सुशासन समिति के बैसार में संघीय निजामती सेवाक गठन संचालन आ सेवा शर्त संबंध में व्यवस्था कर बनल विधेयक ऊपर के परामर्श में भाग लेबाक क्रम में सांसद सब उठौने प्रश्न के जवाब दैतो कर्मचारी सबके जनता प्रति उत्तरदायी बनाब सरकार सब दिन प्रतिबद्ध रहल बतौलनि। असुर उपल गरिनेछ। जसको अपराध गरे पनि दण्ड गर्न नसक्ने दण्डनीय बनाउनको निम्ति कवच धेरै बनाइदिएको कारणले गर्दा आज चाहिँ मान्यजीहरूले पीडा व्यक्त गरिराख्नु भएको छ। मंत्री पंडित कार्यालय समय में कार्यालय के बाहर काज करवला कर्मचारी के सेहो कड़ा कार्यवाही करबाक चेतावनी देलनि। नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपाक महासचिव विष्णु पौडेल प्राविधिक शिक्षा तथा व्यावसायिक तालिम परिषद सीटीईभीटी के काम कारबाही प्रति असंतुष्टि जनौलनि अछि। महासचिव पौडेल देश के समृद्ध बनाबऽ लेल आवश्यक जनशक्ति निर्माण कयल जेबाक सीटीईभीटी के काज चित्त बुझबला नहि भेल कहैत असंतुष्टि व्यक्त कयलनि अछि। सीटीईभीटी राष्ट्रीय कर्मचारी संगठन शुक्र दिन काठमांडू में आयोजना केने कार्यक्रम में ओ देश के समृद्ध बनाबऽ लेल आवश्यक जनशक्ति निर्माण कऽ कऽ अपन काज कारबाही के अगाडि बढ़ाबऽ सेहो सीटीईभीटी के सचेत करौने छलनि। अधिवेशन सबै हिसाबले प्रभावकारी रहनेछ, उपलब्धिपूर्ण हुनेछ भनेर म अपेक्षा गर्न चाहन्छु। जहाँसम्म साथीहरूले हाम्रो मुलुकको सन्दर्भमा महासचिव पौडेल जीवन उपयोगी शिक्षा आ तालिम देबाक उद्देश्यक संग 2045 साल में स्थापना कयल गेल सीटीईभीटी देश के राष्ट्रीय आवश्यकता अनुसार के जनशक्ति निर्माण के काज के प्रभावकारी ढंग से आगा बढ़ाओल जेबाक जरूरी रहल सेहो धारणा रखने छलनि। यातायात व्यवसायी, ढुवानी व्यवसायी एवं यातायात मजदूर सब माल वस्तु तथा ढुवानी साधन के अनुगमन प्रणाली VCTS तुरंत खारिज कर सरकार संग मांग केलक अछि। शुक्र दिन काठमांडू में पत्रकार सम्मेलन कऽ यातायात व्यवसायी, ढुवानी व्यवसायी आ यातायात मजदूर समिति साउन 1 गते से संचालन में आनल गेली प्रणाली मान्य नहि हेबाक दावी करैत तुरंत खारिज कर सरकार संग मांग केलक अछि। ढुवानी व्यवसायी गलती केला पर पहिल बेर 50,000, दोसर बेर 75,000 जरिमाना सहित ढुवानी के साधन सेहो जफत करबाक प्रावधान एहि प्रणाली में व्यवस्था कयल गेल पर यातायात व्यवसायी, ढुवानी व्यवसायी एवं यातायात मजदूर समितिक संयोजक गोकर्ण पराजुली आपत्ति जनौने छथि। समिति छोट लगानी में रहल ढुवानीकर्ता सबके समस्या देबयवला प्रणाली पर आक्रोश सेहो व्यक्त केलक अछि। अपन न्यूज में फेर से किछु देर व्यावसायिक विश्राम, विश्रामक बाद यातायात व्यवस्था प्राधिकरण गठन करबाक सरकार के तैयारी, जल्दी विधेयक संसद में पेश हैत। आज चितवन के भरतपुर स्थित वीरेंद्र कैंपस में प्रमुख के कार्यकक्ष में आगिलगी आ तोड़फोड़। पुनः स्वागत है अपन न्यूज में बने बाकी समाचार। सरकारे यातायात व्यवस्था प्राधिकरण गठन करबाक तैयारी केलक अछि। भौतिक पूर्वाधार तथा यातायात मंत्री रघुवीर महासेठ यातायात क्षेत्रक उचित व्यवस्थापनक लेल अलगे यातायात व्यवस्था प्राधिकरण गठन करऽ लागल जानकारी देलनि अछि। ओ एहिके लेल विधेयक तैयार भेल आ अगिलका सप्ताह विधेयक संसद में पेश करबाक सेहो बतौलनि। शुक्र दिन काठमांडू में कंपनी में रूपांतरित यातायात व्यवसायी सभक सेवा के एकटा कार्यक्रम के बीच शुभारंभ करैत ओ यातायात व्यवसायी सभक परामर्श में ई प्राधिकरण गठन करऽ लागल सेहो स्पष्ट केलनि अछि। राष्ट्रिय गानको कार्यक्रम रहेको कुरा उठायौं। नेपाल सरकारबाट सैद्धान्तिक सहमति पनि भइसकेको छ, ऐन कानुन पनि बनिसकेको छ। अब हामीले सबै मन्त्रालयको राय पनि लिइसकेका छौँ, कानुनी रूपमा कानुन मन्त्रालयको पनि राय आइसकेको छ र प्रिन्ट भएर मैले धेरैमा सही पनि गरिसकेका छु र अब यो आउने विकमा सम्भवतः सोम मङ्गलबारतिर हामी संसदमा टेबल गर्न पनि गइरहेका। मंत्री महासेठ यातायात क्षेत्र में देखल गेल सब समस्या समाधान कर सरकार लागि पड़ल सेहो बतौलनि। मुदा एहिके लेल यातायात व्यवसायी सब सरकार के हर संभव सहयोग करब आवश्यक रहल समेत महासेठ के कहब छलनि। प्रहरी महानिरीक्षक सर्वेन्द्र खनाल गलती करबला ट्राफिक प्रहरी ऊपर कार्रवाई करबाक चेतावनी देलक अछि। प्रहरी महानिरीक्षक खनाल ट्राफिक प्रहरी गलत काज कयला पर तुरंत अपना खबर कर सेहो यातायात व्यवसायी के आग्रह केलनि अछि। शुक्र दिन नेपाल यातायात व्यवसायी राष्ट्रिय महासंघ काठमांडू में आयोजना केने एक कार्यक्रम में ओ यातायात क्षेत्र में गलत रवैया नहीं देखाब सेहो ट्राफिक प्रहरी सबके सचेत करौलनि छलनि। हुने कार्यक्रम भएको हुनाले अब अतिथि भन्न मैले उसबाट आएको छ भने निशुल्क सेवा गर्ने प्रहरी संगठन हो नेपाल सरकारको, त्यसमा कहीँ कतै यस्ता किसिमका द्वन्द्वहरू पाउनुभयो भने खबर गर्नुहोस्, त्यसको शुद्धिकरण हुनैपर्छ। त्यसको यहाँ प्रहरी महानिरीक्षक खनाल सड़क दुर्घटना होब नहीं देब सवारी चालक सबके सेहो आग्रह केलनि। एहि अवसर में ओ यातायात क्षेत्र में भऽ रहल गुंडागर्दी के पूर्ण रूप में नियंत्रण करबाक प्रतिबद्धता सेहो व्यक्त केने छलनि। सरकार एहि बर्खक अंतर्राष्ट्रीय युवा दिवस भव्यताक संग मनाबऽ सबके आह्वान केलक अछि। युवा तथा खेलकूद मंत्री जगत विश्वकर्मा साउन 27 गते अंतर्राष्ट्रीय युवा दिवस भव्यताक संग मनाबऽ सब केओ के आह्वान केलनि अछि। युवा सभक समस्या समाधान के उपाय खोजी करऽ लेल एहि दिवस के मनेबाक एहि बर्खक तैयारी रहल सेहो युवा तथा खेलकूद मंत्रालय शुक्र दिन काठमांडू में पत्रकार सम्मेलन कऽ कऽ जानकारी करौलक अछि। हामीले कसरी सम्बोधन गर्न सक्छौँ र युवाहरूलाई यस दिशातर्फ हामीले कसरी परिचालित गर्न सक्छौँ भन्ने हिसाबले पनि यो वर्षभरि नै म फेरि दोहोऱ्याउन चाहन्छु, यो श्रावण 27 गते मात्रै एउटा औपचारिकताका लागि होइन, अब यो अन्तर्राष्ट्रिय युवा दिवस भन्ने जुन अन्तर्राष्ट्रिय स्तरमा नै जुन हिसाबले एउटा यो दिवस मनाऊ भन्ने जुन खालको आएको छ, यसलाई त्यस हिसाबले मात्रै नभएर वर्षभरि नै हाम्रा गतिविधिहरू, हामीसँग भएका कार्यक्रम, हाम्रा बजेटहरूलाई यस हिसाबले हामी परिचालित हौँ। आखिर हामी सबै मिलेर गर्ने हो। त्यसका निम्ति मन्त्रालय र युवा परिषदले आवश्यक संयोजन, आवश्यक भूमिका पनि खेल्ने नै छ। विगतमा पनि यहाँहरूसँग राष्ट्रिय युवा परिषदले यस दिशातर्फ यसरी नै सहकार्य गर्दै आइरहेको। राष्ट्रिय युवा परिषदक सहकार्य में युवा तथा खेलकूद मंत्रालय अंतर्राष्ट्रीय युवा दिवस के अवसर पर युवा उद्यमी सम्मेलन के सेहो आयोजना करबाक कार्यक्रम तय केने अछि। मंत्री विश्वकर्मा युवा सबके सत्य मार्ग में लगाब सरकार एहि वर्ष के युवा परिचालन वर्षक रूप में मनेबाक तैयारी केने सेहो ओ जानकारी करौने छथि। बलखुआ कालीमाटी के तरकारी तथा फलफूल बाजार में वाणिज्य विभाग अचानक अनुगमन केलक अछि। शुक्र दिन अनुगमन कऽ रहल विभाग एखन धरि दर्जन से बेसी दुकान पर कार्यवाही सिफारिश केलक अछि। तरकारी के मूल्य अस्वाभाविक रूप में बढ़ौने ऊपर राग सुनला के बाद बलखुआ कालीमाटी के बाजार अनुगमन कयल गेल। वाणिज्य आपूर्ति तथा उपभोक्ता संरक्षण विभाग के महानिर्देशक योगेन्द्र गौचन जानकारी करौने छथि। चितवन के भरतपुर स्थित वीरेंद्र बहुमुखी कैंपस के विद्यार्थी शुक्र दिन सहायक कैंपस प्रमुख के कार्यकक्ष में अगिलग्गी आ तोड़फोड़ केलक अछि। कैंपस प्रमुख गोविंद सापकोटा के अनुसार अगिलगी से सहायक कैंपस प्रमुख सब बैसित आयल कुर्सी आ टेबुल पूर्ण रूप में नष्ट भेनाइ के संगे घर में रहल दराज खिड़की के शीशा सेहो तोड़फोड़ कयल गेल अछि। शुक्र दिन कैंपस परिसर में आयल विद्यार्थी सबक समूह आगजनी केलक अछि। विद्यार्थी आ प्रहरी के सक्रियता में आगि नियंत्रण में लेल गेल छल। एहिसँ आगा सहायक कैंपस प्रमुख के कार्यकक्ष में विद्यार्थी लगौने ताला कैंपस प्रशासन तोड़ने छल। ओहि क्रम में अनेरा सोबियो क्रांतिकारी विद्यार्थी नेता मिलन भट्टराई पर हाथपात भेलासँ एहि के विरोध में भट्टराई के समर्थक सब शुक्र दिन अगिलगी आ तोड़फोड़ कयने अनेरा सोबियो के कैंपस कमिटी के अध्यक्ष लीलाराम पौडेल जानकारी करौने छथि। अंत में हेडलाइंस एक बेर फेरसँ। बाढ़ि पीड़ित के राहत वितरण करबाक क्रम जारी। विभिन्न स्थान में सड़क टूटला से समस्या। महेंद्र राजमार्ग सेहो ठाम ठाम में क्षतिग्रस्त। लोकसेवा के विज्ञापन खारिजी के मांग करैत विरोध जारी। विभिन्न स्थान में प्रदर्शन। जनकपुर धाम में आंदोलनकारी के धरपकड़। सेवाग्राही के काज में विलंब करऽ वाला कर्मचारी के कार्रवाई के कानूनी व्यवस्था कर सरकार संग सांसद सभक मांग। यातायात व्यवस्था प्राधिकरण गठन करबाक सरकार के तैयारी। जल्दी विधेयक संसद में पेश हैत। आज चितवन के भरतपुर स्थित वीरेंद्र कैंपस में प्रमुख के कार्यकक्ष में अगिलगी आ तोड़फोड़। अपन न्यूज एखन के लेल एतबा। पल पल खबर तेज नजर अपन टीवी देखैत रहब। नमस्कार।